अखन छी हम दुर्गा मंदिर पर और देखियौ कतेक खूबसूरत डिजाइन बनेलखिन हन हमर भाई साहब सब। देखबै छी भैया अपना दर्शक सबके। देखियौ हमर, देखियौ ई हमर हरे राम भाईजी छथिन। और भैया ताका जीवछ भैया और दूगो जे छै से नीचामे काम करि रहल छै। देखियौ डिजाइन पर चदरा चढ़ा रहल छै। और देखियौ डिजाइन कते बेजोड़ छै बनल। अहाँके हम बता दी कि ई डिजाइन कोनो हल्का फुल्का डिजाइन नहि छै। ई डिजाइन एतेक भयानक छै जे पूरा दरभंगामे ई डिजाइन सिर्फ एक जगह छै और ओ छै कारू बाबा स्थानमे। ओकर बाद दोसर नंबर एहिठाम छै। देखियौ देखियौ कते भयानक छै। ई भेलै माता रानीके गर्भगृह, ओहो पर डिजाइन छै। और देखियौ एकटा द्वार जे छै से एम्हर से बनल छै, ओहो पर छै। अगर जो अहाँ सब चाहै छियै कि अपना घरमे एहि तरहक डिजाइन बनाबैके लेल, तऽ हम अहाँके स्क्रीन पर कॉन्टैक्ट नंबर दए देब, अहाँ एहि टीमसँ सम्पर्क कऽ सकै छियै और अपना घरोके खूबसूरत डिजाइनमे तब्दील कऽ सकै छियै, बढ़िआँसँ बनवा सकै छियै। देखियौ ई छै सड़क और ई सड़क पर हम छी और देखियौ एकर जे व्यू निकलतै जब ई मंदिर बनतै तऽ बहुत बेजोड़, कियाकि लोग एन्हर से जेतै तऽ बड़ा सिनेमैटिक देखाइ लगतै और बहुत भव्य बनतै। और ई छै भगवती स्थान और एहिठाम जे छै ने चैती दुर्गा जे छै से पूजा होइ छै, यानी कि चैती दुर्गा मेला लगै छै और बहुत बेजोड़ लगै छै। इहो दुनू एगो जे लास्टमे देखै छियै खाली ओहो पर डिजाइन अखन बनल छै, एकर रॉड मराइ छै और राखल जेतै और ई बहुत बेजोड़ बनतै, एतेक बेजोड़ बनतै। देखियौ ई डिजाइन छै ने, ई छतो पर एक बेर और ई एक मंजिल ऊपर जेतै और ओकर बाद बहुत बेजोड़ गुम्बद छै। और एतऽ बहुत भारी चैती मेला होइ छै, जाहिमे अहाँ सबके पतो हैत कि सिंगर सब आबै छै, जेना देवियो आयल रहै पिछला बेर। और एकर विजुअल हमरा पास छै, अहाँके देखबै छी।